नाम नमस्कार, कैसे हैं आप सब? उम्मीद करते हैं कि बढ़िया होंगे, मस्त होंगे। और फिर से बोलना पड़ेगा कि वही घिसा पिटा लाइन, स्वागत है आपका नए व्लॉग में। चलो वो सब आप अपने ऐड कर लेना, ठीक है। अभी मैं हूँ सेक्टर 18 के, नोएडा सेक्टर 18 के जीआईपी मॉल में। और मेरे साथ कौन कौन है? अरे जनाब, क्या कर रहे हैं आप? सर, मैं पिज्जा खा रहा था। क्या? पिज्जा, पिज्जा सर, पिज्जा। अच्छा, पिज़्ज़ा खा रहे हैं। चलिए, ये तो पिज़्ज़ा खा रहे हैं, लेकिन आपको मैं मिलाता हूँ अब एक बहुत ही बढ़िया मिथिला के कमाल के सिंगर के साथ। और चेहरा नहीं छुपाना है। पिज्जा पिज्जा नहीं खाते हम, ये देख लो, पेट कम कर रहे हैं। नहीं, लेकिन नमस्ते। पिज़्ज़ा पिज़्ज़ा पे आपकी नज़र तो है। हम बस बिस्लरी। हाँ, देख के संतोष कर रहे हैं एक्चुअली। जैसा कि निखिल भाई ने कहा कि वो पिज़्ज़ा नहीं खाते, लेकिन ये ऑर्डर किसने करवाया था? ये इन्हीं के लिए है। ऑर्डर किसने करवाया? ये बस कैमरा के सामने नहीं खाते। प्लीज़ इसको आप लोग इग्नोर करें और हमारे चंदन भाई खाएंगे और हम पानी में ही खुश हैं। हमारे लिए भाई ने पानी मंगाया है, thank you so much. ये बाकी ये पिज़्ज़ा जो है, ये चंदन भाई की तरफ से है, तो यही खाते हैं, मैं भी नहीं खाता हूँ। देखिए। हम लोग मिले हैं, बहुत अच्छा लग रहा है। देखिए, कमाल की बात ये है कि चश्मा पहन लें? हाँ हाँ, बिल्कुल पहन। अरे, हीरो लग रहा है सर, चश्मा उतारिए। मुंह अच्छा नहीं लग रहा। कमाल की बात ये है कि पिज़्ज़ा आया मेरे लिए है, उसमें ऑर्गेनो चिली फ्लेक्स डाल वो रहे हैं। और खाऊंगा मैं। बड़े खतरनाक लोग हैं। नहीं, एक्चुअली नहीं। नहीं, अभी आपने बोल दिया, छोड़िए। मेरे मुंह से निकल गई। बहुत अच्छा लगा, पहिल बेर हम चंदन भाई से भेंट केलहुँ और अनुराग भाई से तो दोसर बेर भेंट केलहुँ हँ। और कैमरा कैमरा नीचा छै, ताहि लऽ कऽ हमरा समझमे आबि कि इम्हर तकिए, इम्हर तकिए कि इम्हर तकिए, तऽ नीक लागि रहल अइ। बाकी हमरा कनि शर्मा जाइ छी, शर्मा जाइ छी हम। तऽ आब अनुराग भाई कहता। अहाँ सबके हम बस पिज्जा खा रहल छी। लिया, अहूँ लिया। नहीं नहीं नहीं। चंदन भाई, आप भी लीजिए और ऑडियंस को भी खिला दीजिए थोड़ा सा। पिज़्ज़ा खाएंगे आप लोग? चलो, हम खा लेते हैं, फिर बात करते हैं, ठीक है? देखिए, हम आधा ले रहे हैं अपने भाई के प्यार के लिए। नहीं, ये कैमरा देख लिया इन्होंने, इसीलिए जो है। नहीं, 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 मैं ले रहा हूँ सही में। ये ऐसे ही खाते पिज्जा। अभी रोटी के साथ। 4-5 किलो अभी मुझे कम करना है और भाई सबको पहले ही बता दिए कि हम ये सब नहीं खाएंगे, लेकिन भाई के लिए ये थोड़ा सा खा लेते हैं। बाकी कैमरा उधर करिए, तब खाएंगे। हमारा ब्लॉग नहीं बन रहा है गाइस। बाकी मैं खाने पीने में कोई परहेज नहीं करता, मेरा चलता रहता है। मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। हेलो गाइज, हम लोग पहिल बेर मॉल में आए हैं और बहुत ही अच्छा बहुत ही लगा है, अच्छा लगा। अच्छा लगा लगा है। है, नीक लगा है, नीक लगा अरे है। वाह, ये तो हम हमारे ही तरफ के हैं। हम हम कहीं देखे हैं। वहीं से हैं जहाँ पे तुम लोग हैं। आप कहीं देखे हैं। Yes yes, I saw you before. अभी देखे हैं। अभी देखे हैं यहीं पे। खैर, तो बहुत ही अच्छा लगा है। खैर, शुक्रिया अनुराग भाई के कि अचानक से हमरा फोन केलथि और हम घर के ठीक बगल में रही और 18 के मॉल में रही, तऽ हम एलै और हमरा सरप्राइज मिल गेल कि अरे, निखिल भाई छलखिन। निखिल भाई छलै। और निखिल भाई जी और सब सच मिले के बताऊं मौका ने, भेटल। पहिल बेर इनका से हम लाइव मिललहुँ हैं, एतेक नीक लागल और हिनकर स्माइल बहुत ही प्यारा लागल। Thanks, love you. हमरो से भेंट कऽ अहाँ केहन लागल? अहूँ हमरा कहि तऽ सकै बहुत छियै बहुत जनता ज्यादा सबके। नीक लागल और दुनू गोटे के एक दोसर से भेंट कऽ के केहन लागल, सेहो कहियौ। हमरा हमरा तऽ बहुत नीक लागल, दिल से हमरो बहुत नीक हमरो लागल। बहुत बढ़िया लागल। और जे सोशल मीडिया पर अहाँ सब देखै छियै, हम जते एक्सपेक्ट केने रहूँ, ओहिसँ ज्यादा नीक इंसान छै अरे अरे ई और सब। कई बार की होइ छै ने, मिलला के बाद बहुत सारा भ्रमो दूर होइ छै। सही सही बात बात छै। छै। जेना हमरे लेल अहाँके हैत भ्रम जे केहन हेतै ई, गोष्ठी हेतै की हेतै, या हमरे मोनमे हेतै, ओ चीज हटि जाइ छै। सही बात। तऽ हमरा सबके बहुत नीक लागल। अहूँ सब जुड़ल रहू, अहाँ सबके आशीर्वाद बनल रहे। अहाँ सब कहिया भेंट देबै, से बताओ। अगर हम लोग गाइस जल्दी से बड़का स्टार बन जाएंगे, फिर हम लोग भी मीटअप रखेंगे। मीटअप रखेंगे गाइस। समझ गए? बिल्कुल। और हाँ। हमरा तऽ भेल कि ई कहथिन जे अहाँ दुनू के हमरा से मिल के खेल। हाँ, यो कह दिया, अहाँ दुनू का एक्चुअली हमरा। एक्चुअली अभी हम दोनों ऐसे स्टार हैं कि हमारे मीटअप में एक ही फाइन हमारे ये आए हैं। हम लोग थोड़े बड़का स्टार बन जाते हैं हम मेहनत बहुत पे। बड़का फैन है गाइस। हाँ, अभी हमारे एक फैन आए हैं, उसके बाद एसी कूलर लाइन लगा सब देंगे। हाँ, तो ठीक है, तो प्रेम से सियावर रामचंद्र की जय। थोड़ा सा मॉल मॉल का हम भी मॉल पहली घुमा बार दो। देखे हैं, पहली बार देखे हैं हम भी मॉल। एहने होइ छै। Thank you, thank you so much. अहूँ कहियो, केहन लागल? मॉल मॉल तऽ मॉल जकाँ लागि रहल छै बिल्कुल। अच्छा, डार्क नहीं बोलना है। ठीक है, बहुत अच्छा है मॉल। और आप भी बताइए कुछ कैसा है। बहुत सुंदर मॉल लागल, पहलुक बेर एलहुँ हम आपको मॉल में। मेरे से मिलके कैसा लगा सर? बहुत बढ़िया लगा सर, बहुत। कितने दिन के बाद मिले? हम लोग लगभग 8 महीने के बाद मिले हैं। 8 महीने। नवा महीना हमको आपका चल रहा है। हमको भी पूछना है भाई, रियल फैन हो ना तुम हमारे? बहुत रियल वाले बोलो, हैं। इसमें बोलिए आप फैन फैन। हम इनके बहुत रियल वाले फैन हैं गाइस। आप आए ये तो सब गुंडा लोग हैं, भाग रहे। हैं हमसे मिलने, ऑटोग्राफ भी लीजिएगा। ऑटोग्राफ दे दीजिएगा, एक बार ले लिया मैंने। बोलना पड़ेगा तो thank you so much आपका। चलिए मैंने ज्यादा बोल दिया इसीलिए तो माफ बोला था करिएगा। बचपन में पढ़ाई करो, अभी ऑटो में ग्राफ लेके घूमेगा ये। अरे अरे अरे, thank you so much. चलिए ठीक है, मजाक तो होती बोलिए, रहेगी। सियावर लेकिन सब रामचंद्र गोटे के की- बहुत बहुत, अंत में मैथिली में कहो आप जे सब गोटे के बहुत बहुत प्रणाम और हम सब भाई के तरफ से। और बस एतबी कहब अहाँ सबके, जब अहाँ सबके प्रेम हमरा सब पर बनल रहे। बाकी सियावर रामचंद्र की जय। Thank you so much. देखियो लिफ्टो खराब छै, एना सबके बुझा रहल छै। अरे वो चालू हो गई, भूतिया हवेली छै ओतऽ, हॉन्टेड हाउस देखने रहियै ने, आ बुझा रहल ये। हम कनि पीछा चलि जाइ छी। हमको डर लग रहा है गाइस। हेलो गाइस। ई हॉन्टेड हाउस नहि ने छै? देखियो ओहो लिफ्ट बंद छै अखन। देखियो हम सब खुरलुच्ची बच्चा छियै, जाके स्टार्ट करवा दियौ। खुरलुच्ची बच्चा सबके देखियो। बिजली प्री पहिलैये से तैयार छियै। सुतल नहि ने नीक लगै छै। एक बेर जइयो ने। देखियो सिंगर साहब कते खुरलुच्ची हाँ, देखियो छथिन। देखियो। हमको क्या पता कि चलने जाएगा। अब ई जे चला देलियै अहाँ तऽ 5 मिनट तक ओ चलिते रहतै, ओकर बिजली खर्चा के देतै? 150 रुपया देगा। सॉरी गाइस। कोनो छौरा छोरी नहीं चलै छै तऽ। मानना पड़ेगा। अच्छा दे दिए हैं। ठीक अब है। मॉल वाले आपको पेटीएम करेंगे। कितना आपने उनका प्रमोशन कर दिया। कौन सा मॉल है ये? कैमरा बंद करिए तब बताएंगे, ये बात कैमरे पे नहीं होगी। कुछ ऐसी बातें हैं जो कैमरे पे नहीं कर सकते। चलिए कैमरा बंद कर दिया। हाँ, आपका कोई भरोसा नहीं है। आप रिपोर्टर साहब भी हैं। कैमरे ऑन रहेगा, 5 साल बाद कॉल आएगा, 10 करोड़ लेके हवेली पे पहुंचो। हवेली पे आ जाना। अरे चाचा बंद भी कर रहे हैं सब। बंद नहीं कर रहे, खोल रहे हैं वो। एक बेचारे फंस गए थे अंदर। इतना लंबा आदमी क्यों खड़ा है? अरे भाई साहब ये देखिए, चालू ये कर चला दिए थे हम लोगों को। ये चाचा ये चचा नहीं है, भैया है। भैया हैं। भैया है। नहीं, उम्र छुपाए हैं, चचे हैं ये। इनको देख के डर गए थे ना आप भी? हाँ नहीं, मैंने देखा नहीं था, आपने बोला तब डर गया। मैं उनको देख के नहीं, इनको देख के डर गया था। अंकल को बोलते हैं, अंकल ये आपको देख के डर गया। चलिए गाइस रिव्यू दे दीजिएगा। हमारा जब बंद कर रहे हैं इसको हाँ तो फिर लोग अभी मूवी देखने कैसे जाता होगा? वो वाला थिएटर चला हुआ, खुला हुआ। मूवी हॉल खुला है। बाकी हम लोग अब बाहर जा रहे हैं, रात के बज रहे हैं कितने बजे? 10:30। 10:30। और अब हम जा रहे हैं। ब्लॉगिंग चल रहा है। ब्लॉगिंग अब खत्म करते हैं क्योंकि मैं आया ही कितने बजे था? 9:30? नहीं, 8:30 या 9 बजे। 8:30, 9 बजे, 9 बजे। 9 बजे के करीब। तो 2 घंटे हमने मस्तियाँ की, बातचीत की। 1.5 घंटे ही हुआ। अच्छा जो 9 भी से है। 10:30। मैं गणित में पैदल हैं। देखियो हंसी मजाक तो अपना जगह पर छै और हमर सबके नेचर, हमर सबके कैरेक्टर एतेक मतलब मिलनसार छै या फिर हम सब एते फ्रेंडली छियै कि ओ हंसी मजाक चललै। लेकिन सिंगरसँ भेंट भेलै हँ तऽ फेर गाना बिना सुनने केना जेबै? हिनकर क्या बार वेट कऽ रहल छै, लेकिन वेट कऽ लेतै ओ कनी देर और। हाँ? गाना गाना हिनकासँ अपना सब सुनबै। हालाँकि अहूँ सब I think इएह गानाके फरमाइश करे वाला रहिए। सच सच बतायब। कमेंट डाल रहा ना। पिया नहीं, हमरा मालूम है कि सबसे ज्यादा डिमांड इएह गाना के आयत, पिया जी दुलरवा, ई कनी सुन। चलू बिल्कुल बिल्कुल, हम अमित भाई के लेल और अहूँ सबके लेल सुनाबै छी। I hope कि अहाँ सबके नीक लागत। पहलुक बात ई अमित भाई ने चंदन भाई अहाँ छथिन। के sorry, हमरा चिन्है छै, अनुराग भाई हमरा छियै। चिन्है छै। हम अनुराग भाई सॉरी छियै। सॉरी, अनुराग भाई और चंदन हम भाई। आपके फैन है गाइस। बड़े खतरनाक लोग हैं। चलू तऽ सुनाबै छी अहाँ सबके और I hope कि दुनू भाई के नीक बिल्कुल, लगतै और अहूँ सबके नीक बहुत, लागत। तऽ गाना छै, कोना पर तारी हमर खोइछा सजेलहुँ, कौआ नहि बजलै कि अहाँ चल गेलहुँ, गंगा दाई के ओझा नहि एना पराय छै, उलहन दै सखियाई छौड़िए हर जाइ छै, उलहन दै सखियाई छौड़िए हर जाइ छै, पियाजी दुलरुआ ई की केने जाइ छी, हे यौ पाहुन हमर करेज लेने जाइ छी, जाइ छी तऽ जाइ छी, एना किए जाइ छी, हे यौ पाहुन हमर करे लेने जाइ छी। वाह, बहुत सुंदर, मजा आबि गेल। प्यारा। एक बेर और एगो गाना जे हमर वन ऑफ फेवरेट अछि। चलो आई, इनका तो के हाथ लाग अरे गेल बुझ गई। मंच। और बाकी आप लोग बताएं कैसा लगा आप लोगों को? बिल्कुल, बहुत कमेंट्स में बताइएगा कैसा लगा। और हमर फेवरेट हिनकर गाना जे छै ओ अहाँके बुझले जाता अहाँके। चलू सुनाबै छी। ई गाना हमर पहिल गाना छलै जे हम खुद लिखने छलहुँ हेँ, एकरा कंपोज केने छलहुँ हेँ, तऽ सुनाबै छी। अहीँक प्रेममे भेल। अच्छा, हम गायब एहि एहि शर्त पर जे हम एखन गाबि रहल छी, अनुराग भाई और चंदन भाई लिपसिंग कर लिपसिंग करके प्लेबैक जैसा लगना चाहिए। प्लेबैक। ओके, रेडी? चलिए, रेडी। अच्छा, ठीक छै। अहीँक प्रेम में भेलो मगन, अब सगरो अहीँके चर्चा, अहूँ भरि दियौ नहीं सजनी अपन प्रेमक परचा, हम अहाँके भेलहुँ, अहाँ हमर भेलियै, हम अहाँके भेलहुँ, अहाँ हमर भेलियै, अहाँ साँसमे आबि कऽ बसि गेलियै, अहाँ साँसमे आबि कऽ बसि गेलियै, माथक बिंदिया कानक बाली, माथक बिंदिया कानक बाली, सुंदर अहाँके रूप ये, बसल छी अहीं ये सजनी, भेल अहाँ प्रीत ये, हम अहाँके भेलहुँ, अहाँ हमर भेलियै, अहाँ दिल के अरमान बनि गेलियै, अहाँ साँसमे आबि कऽ बसि गेलियै। और देखियौ, असली प्यार इएह होइ छै जे गाना हम बीचमे बिसरियो गेलियै, लेकिन अनुराग भाई के याद छलनि और बहुत लोग एहन हेता जिनका जुबान पर ई गाना बिल्कुल याद। जुबान याद। Thank you so much. और बाकी आब अहाँ सब कमेंट बताउ गाना के। बहुत सुंदर। बिल्कुल। बहुत नीक लागल, बहुत नीक। बहुत सारा प्रेम देबे, बहुत सारा सपोर्ट देबे और लिपसिंग में करके तो मिस भेले थे तो हाँ, बिल्कुल। क्या क्या मैं आब सर हम गाँव घर जा सकै छियै, सही सलामत जा सकै छी? जा सकै छियै, बिल्कुल आप जा सकै छियै। क्या बोला, क्या बोला, तमसाए हो जाता। हाँ, चलो ठीक छै तब गाइस, तो सब फिर- गोटे के बहुत बहुत प्रणाम। चलो फिर भेंट। Thank you, thank you so much, thank you. तो फिर मिलेंगे अगले व्लॉग में, तब तक के लिए आप लोग सब्सक्राइब वब्सक्राइब बोलना पड़ेगा क्या? समझते नहीं हो, कर देना। चलो, बाय बाय, टाटा।